नमस्कार। आबी आइ एक अहम ऐतिहासिक कथा के गहराई में चलैत छी जे सुनी में बिल्कुल अविश्वसनीय लगैत अछि। ई असल में आधुनिक भू राजनीति आ रियल एस्टेट के इतिहासक सबसँ गजब सौदा मानल जाइत अछि। एक बेर 7.2 मिलियन डॉलरक एहि आंकड़ा पर गौर करी। एहि विशाल रकमक भुगतान 1867 मे संयुक्त राज्य अमेरिका के सरकार एकटा अत्यंत विशाल आ पूर्ण रूपसँ अनजानक भूभाग के लेल केने छल। ओहि समय ई बहुत पैघ रकम छल, मुदा जखन हमसब एकर असल मूल्य के गणना करैत छिने त जे परिणाम अबैत अछि, ओ पूर्ण रूपसँ हैरान कर देबयवला अछि। आ एतयसँ ई बुझनाइ बहुत आसान भए जाइत अछि जे ई रियल एस्टेटक सबसँ पैघ सौदा किएक छल। एक दिस 1867 का ओहि समयक लागत अछि, जे मात्र 2 सेंट प्रति एकड़ छल। आब ओकरा 2025 का हाउसिंग मार्केटसँ मिला कऽ देखे, जतय एकटा औसत घरक कीमत 385,000 डॉलर धरि पहुंच गेल अछि। ई तऽ किछो नहि, आइ एहि राज्यक कुल जीडीपी 53 बिलियन डॉलरसँ बेसी अछि। ई गप मात्र जमीन खरीदबाक नहि, बल्कि भविष्य के एकटा बहुमूल्य निवेश केर अद्भुत कथा अछि। तऽ चलू, हम सब पांच प्रमुख बिंदु पर तेजी से नजर दैत छी। पहिल अछि 2 सेंट प्रति एकड़ कर कथा, दोसर रूसी काल, तेसर एतेकर विशाल भूगोल, चारिम मूल संस्कृति आ भाषा आ पाँचम अछि आधुनिक अलास्का। तन शुरू करैत छी भाग 1 सँ, 2 सेंट प्रति एकड़। जखन ई सौदा भेल छल, ओहि समय का आलोचक लोगनि सेक्रेटरी ऑफ स्टेट विलियम सीवर्ड का खूब मजाक उड़ैलन। हुनका लोकनिक माननाइ छल जे सरकार मात्र बर्फक एकटा बेकार टुकड़ा पर अपन लाखों डॉलर पानी जेका बहा देलक। ताहि लेल एकरा चिढ़ाबै लेल सीवर्ड्स की मूर्खता, यानी सीवर्ड्स फाली आ सीवर्ड्स आइस बॉक्स जकाँ नाम देल गेल। ओहि समय लोकक नजरी में ई पूर्ण रूपसँ बेकार छल। मुदा 1897 में क्लोंडाइक नदी में अचानक सोना के खोज भेल, जे पूरा कथा के पलटी के राख देलक। एकर बाद तऽ जहिना खजाना भेट गेल, एते भारी मात्रा में तेल आ खनिज भंडार पावल गेल। जकरा लोक बंजर भूमि बुझैत छल, ओ असल में प्राकृतिक संसाधनक एकटा अतुलनीय आ बेशकीमती खजाना निकललक। आब चलै छी भाग 2 पर, रूसी काल। ई कालक्रम तेजी से बदलैत ओहि सत्ता संघर्ष के दिखा रहल अछि, जे शुरुआती खोज से शुरू भ अमेरिकाक 49वां राज्य बनवा भरि पहुंचत अछि। 1725 में विटिस बेरिंग के अभियान से रूसी उपस्थिति बढ़ल। फिर 1867 में अमेरिका एकरा खरीद लेलक। एकर किछु समय बाद सोनाक खोज भेल और अंततः 1959 में एकरा अमेरिकाक आधिकारिक राज्यक दर्जा भेट गेल। ऐतिहासिक तथ्यक बात करी तऽ रूसी फर व्यापारिक आगमनसँ एतय भयंकर तकनीकी असमानता पैदा भेल। अल्युत जका, जे एतयक मूल निवासी छलाह, हुनका लग काठ आ पाथरक हथियार छल, जोकर सामना रूसी बंदूक आ धातुसँ छल। ई एकटा अत्यंत दुखद आ हिंसक संघर्षक कारण बनल। तऽ प्रश्न उठैत अछि जे रूस आखिर एकरा बेचलक किएक? एकर कारण छल क्रिमियन युद्ध, जकर कारण रूस भारी कर्ज में डूबि गेल छल। उनका डर छल जे पड़ोसी देश कनाडा दिससँ ब्रिटिश सेना एहि भूमि पर कब्जा कऽ लेत। ताहि लेल तेजीसँ विस्तार कऽ रहल अमेरिका के ई जमीन बेचनाइ हुनका सबके लेल सबसँ सुरक्षित विकल्प लागल। भाग 3, विशाल आ दुर्गम भूगोल। राज्य के ई पांच स्पष्ट क्षेत्र में बांटला से एकर विविधता नीक जंका बुझल जाइत अछि। जैसा दक्षिण मध्य में एनकोरेज आ केनाई प्रायद्वीप अछि, दक्षिण पूर्व में जूनो आ इनसाइड पासेज, ओतेही आंतरिक भाग में डेनाली राष्ट्रीय उद्यान अछि, दक्षिण पश्चिम में कोडियाक द्वीप और उत्तरी ढालन में प्रुधो बे ऑयल फील्ड्स अछि। डेनाली के गगनचुंबी चोटी से लैके आर्थिक रूप से आमंदने तेल भंडार धरि हर क्षेत्र बिल्कुल अलग अछि। ई आंकड़ा आकारक एकटा गजब कथा कहैत अछि। ई सोच के आश्चर्य होइत अछि जे एकर कुल क्षेत्रफल 6,63,268 वर्ग मील अछि। ई एतेक पैघ छै जे टेक्सास, कैलिफोर्निया आ मोंटाना जैन्हा राज्य के एक संगे मिला देल जाय तो ओहो एकरा से छोट रहत। 34,000 मील सँ बेसी दुर्गम तटरेखा आ 30 लाख सँ बेसी स्वच्छ झील अछि एतय। एकरा देखला सँ ई स्पष्ट होइत अछि जे अमेरिका जे जमीन मात्र किछु सेंट प्रति एकड़क के दर सँ खरीदलक, ओ वास्तव में कतेक विशाल अछि। भाग 4, मूल संस्कृति आ भाषा। ई एकटा अत्यंत गंभीर ऐतिहासिक वास्तविकता अछि जे एते जे लोक सब सब पहिले से निवास करत आबि रहल छलाह, ओहि अलास्कन मूल निवासी लोकनि के भारी उपेक्षा आर भेदभावक सामना करय पड़ल। ई जानि कऽ दुख होइत अछि जे हुनका सबके 1924 का इंडियन सिटीजनशिप एक्ट बनबा धरि अपने ही भूमि पर अमेरिकी नागरिकता सँ वंचित राखल गेल छल। ई संस्कृति सभक अविश्वसनीय लचीलापन आ विविधता वास्तवमे अद्भुत अछि। इनुपियाक, मध्य अलास्कन यूपिक, क्लिंगित, हाइदा, डेना ईना आ अलेयुत जहिना कईटा भाषा एते अछि। एहि भाषाई विविधता के संरक्षित रखबाके लेल 2014 मे एकटा कानून पास करल गेल, जकर द्वारा राज्य भरे में 20 अलग-अलग स्वदेशी भाषा सबके आधिकारिक रूपसँ मान्यता देल गेल। आब अबैत छी अपन अंतिम हिस्सा भाग 5 पर, आइक अलास्का में जीवन। एतय रहबाक फायदा आ नुकसान दूनू बिल्कुल स्पष्ट अछि। एक दिस एतयका लोक कटमाई नेशनल पार्क जैना स्थान पर साल भर लंबी पैदल यात्रा आ कायाकिंग का आनंद लेत छथि, मुदा दोसर दिस गर्मी के मौसम में मच्छर सबक जे विशाल आ कष्टदायक झुंड आबैत अछि, ओकरा से निपटनाय एकटा बड़ पैघ संघर्ष अछि। एतेकर मौसमक चरम स्थिति सेहो देखबा योग्य छै। गर्मीक मौसममे मध्यरात्रिक सूर्य असीमित ऊर्जा और प्रकाश दैत अछि, मतलब रातमे सेहो दिल जंका लागैत अछि। मुदा जाड़क मौसममे लंबा अनिहार और जमा देनिहार ध्रुवीय रातिक कठोर वास्तविकता के मानसिक रूप से झेलना कोनो आसान काज नहि अछि। ई प्रकाशक और अंधकारक के एक अनोखा खेल अछि। आर्थिक रूप से देखिए तऽ राज्य आयकरक नहि होनाय एकटा बहुत पैघ फायदा अछि, जकरा दिस लोक आकर्षित होइत छथिन। मुदा एकर भरपाई ओहि जीवनयापनक लागत से भऽ जाइत अछि जे जुनू जहिना शहरमे राष्ट्रीय औसत से 27% अधिक अछि। एकर मुख्य कारण अछि जे ई स्थान एतेक सुदूर अछि जे बाहर से सामान मंगवाक अतिरिक्त खर्च बहुत बेसी लागि जाइत अछि। ओना तऽ ई मौसम कठोर अछि, मुदा जे लोक खुला स्थान, प्राकृतिक दृश्य आ आत्मनिर्भरता के बेसी महत्व दैत छथिन, हुनका लेल ई गप पूर्ण रूपसँ सार्थक अछि। एकदम ताजा समुद्री भोजनसँ लइके ग्रिजली भालू आ ऑर्का जैना राजसी वन्यजीव एतय देखाई दैत अछि। एकर अलावा एतय कतेक लोक एक दूसरा के बहुत सहयोग करैत छथिन। ई सब मिलकऽ अलास्का के एकटा बेजोड़ आ अद्वितीय स्थान बनबैत अछि। अंत में ई प्रश्न सोचे पर मजबूर करैत अछि कि एहि 2 सेंट प्रति एकड़ के खरीद के बिना अमेरिका आर्कटिक और प्रशांत क्षेत्र में अपन वर्तमान दबदबा बना सकैत छल। एहि रियल एस्टेट डील के असली मूल्य ओहि बात में अछि जे ई वैश्विक भू राजनीति के हमेशा लेल बदल देलक और आर्कटिक में अमेरिका के एकटा अमूल्य आधार द देलक। ई अद्भुत जानकारी वास्तव में विचारणीय अछि और फिरे भेटब एहन एकटा और दिलचस्प कथाक संगे।